तऽ माँ छै। हेलो माँ, गोर लागै छियौ। होलीमे केना अयबो गे माँ? एतौ माँ असगरे छथिन। देखी एना कऽ कलपै छनि, लेकिन केना अयबो? एतौ छोड़ैवला नहि छै ने घर कहने। ठीक छै, ओना हम देखबै। कहै छियनि माँके, एते भेलैए पाबनि तिहार नहि जाय देली, तऽ कहनहो हमरा लगैए कोनो फर्क नहि पड़तनि। ठीक छै, ओना हम कोशिश करबै। गोर लागै छियौ। यौ तमाकुल खाइ छी? तमाकुल खा लिअ, कनि फुलकुमारीके फोन लगा दिअ। होली लगचिया गेलै, कहबै होलीमे एतै, धियापुताके लऽ कऽ चलि एतै। बच्चाके कोनो पाबनि तिहार पाबनि तिहार जकाँ नहि मनैए। जखने कोनो पाबनि तिहार होइ छै कि ओकर धकरबी ननैद सब टिरबा टिरबीके लऽ कऽ पहुँच जाइ छै, आ बेचारीके पाबनि तिहारके भोरसँ साँझ तक भनसे घरमे पुआ पकवान बनबै दिन जाइ छै। कनि लगा दिअ, कहि दै छियै आबि जेतै, नहि ओतऽ रहतै नहि बनबऽ पड़तै, एतऽसँ सुखसँ पाबनि तिहार मनायत, 10 दिन रहत। रिंग होइ छै। हेलो हेलो फुलकुमारी गै, हेलो। कटि गेल बुझाइ, फेरसँ लग यौ। अहाँ हद करै छी, नहि लगबऽ अबैया तेँ, नहि तऽ एतऽ खुशामदो नहि करितहुँ। लगा देलियै। हेलो फुलकुमारी, खूब सोहागवती पुत्रवती रह। कहलबै कि जे होलीमे एतै आबि जो ने धियापुताके लऽ कऽ। होली होली तऽ 4 तारीखके छौ, आ 3 तारीखके चन्द्रग्रहण लगै छै, ओहि दुआरे लोक सम्मत 2 तारीखके 12 बजे रातिके बाद इम्हर करतै। तऽ तू एहन कर ने, 28 तारीखके चलि आ। नाम नाम माँ अपन बेटीके फोन करै छथिन होलीमे आबै लए। जखने दीदी एथिन तऽ हमहूँ अपन नैहर चलि जायब। ओहि दिन माँ हमरा ओना कऽ कलपि कऽ कहैत रहए, असगरे छी, सभटा डोरा रहत, से आबि जो। मना कऽ देलियै जे केना जायब, एतऽ सासू माँके असगर नहि हेतनि कयल। लेकिन भने नीके, दीदी आबि जेथिन तऽ हम तऽ चलिए जायब। की 2 तारीखके अयबै? बड़ बढ़िआँ, 2 तारीखके पूर्णिमा रहतै, बड़ नीक, आबि जइहेँ 2 तारीखके। तऽ ठीक छै, खूब सोहागवती पुत्रवती रहै। ए माँ, किनका फोन करै छलखिन हेँ? किनका फोन करबै? फुलकुमारीके फोन केने छलियै, कहलियै कि होलीमे एतै आबि जो धियापुताके लऽ कऽ। नेन्नाके ओतऽ धकरबी सब आबि जाइ छै आ हण्डेके हण्डे खेनाइ उसनैत रहैए, कोनो पाबनि तिहार पाबनि तिहार जकाँ नहि मनै छै, आ घरमे धियापुता आयल तऽ भरल भरल लगै छै। कहलियै, कहलक जे 2 तारीखके आयब। दीदी एथिन? ए माँ, दीदी तऽ आबिए जेथिन होलीमे, तऽ हमहूँ अपन नैहर चलि जइयनि होलीमे। आइये अहाँके अकिल नहि अइ? अहाँके सपरतीब केहन भेल जे कहै छै हम नैहर चलि जायब दीदी एथिन तऽ? ओ अबै छै बेचारी, भरि जिन्दगी ओतऽ खटिते छै, नेना खटि खटि कऽ एहने एहने भेलै जे जायब ओतऽ 10 दिन आरामसँ बैसि कऽ खायब, आ अहाँ फट दही नैहर चलि जेबै तऽ बनेतै के खेनाइ पिनाइ? हमरा होइए बनायल? चूल्हा तर बैसैके आदत छुटि गेल से? मिसरजी एथिन, ओकरा एक लोटा पानिओ के देतनि, एक थारी खेनाइयो के देतनि? ये जे अहाँ चलि जेबै, बजलो केना गेलै हन बात? एथिन तऽ बना लेथिन 2 दिन, आ होलीके तेसरा दिन भेने हम चलि अयबनि। हँ, अपनो तऽ ओ खटिते छै आ नैहरो आबि कऽ ओ खटबे करतै, अपनेसँ बना कऽ खा लेतै, कहलक नहि। ए माँ, एते दिन सुनै छलियै जे सासू माँ माँ जकाँ नहि होइ छथिन, आइ देखो लेलियनि। अपने केना कहै छथिन बेटी आयत, नाति नातिन आयत, घर पाबनि तिहारके भरल रहत, नीक रहत। तेहने तऽ हमहूँ अपन मायके बेटी छियै ने, हमरो माय आस लगेने छै ने, हमर माँ तऽ आओर असगरे छै। माय असगरे छथि तऽ कुमारिए भरि बेटीके नैहरसँ लगाव रखबाक चाही। बियाह भेलाके बाद नैहरक मोह लोक तोड़ै छै, मायक मोह तोड़ै छै। माय असगरे छनि, बियाह भऽ गेलनि, एतऽके सोचती से नहि, तऽ जाइ छथि नैहरेके सोचै लए। हाय रे सोच। कोनो नहि, माँ नहि जाय देती ने, दीदी एथिन हुनका कहबनि, दीदी जाय देती हमरा। ए कनिया, ए दीदी, गोर लागऽ दिअ। खूब सोहागवती पुत्रवती रहू। ए दीदी, एकटा बात कहू? दिनके खेनाइ पिनाइ तऽ भइए गेलै, रतको खेनाइ बना कऽ राखि देलियै आ परात भेने अहाँ दुनू टाइम बना लेब। परसू तऽ होलिए छै, होलीमे तऽ अपन जे सब हेतै से बना लेब। तेसरा दिन भेने हम चलि अबितहुँ। चलि जाउ नैहर। आह, हमरा कहै छी, माँके नहि कहलियै? माँके कहलियनि, माँ कहलखिन कि जे बच्चा सब घरमे आयत से नहि जाय लए। ठीके तऽ कहलक, एतऽ घरमे बच्चा सब एलैए, हमसब एलहुँ हेँ आ अहाँ नैहर टनटना कऽ विदा भऽ जेबै। ए दीदी, अपने दिल से जानिए पराया दिल का हाल। जेना अहाँके रहैए नैहर आबै लए आस लागल, एकदम उम्मीद रहैए, उमंग रहैए, तेने तऽ हमरो नैहर अइ। दुर्गा पूजामे कहलियनि जे घरके बगलमे मूर्ति बैसैए, जाय दौथ, तऽ नहि जाय देलथि। तकर बाद कोजगरा रहए, पितियौत भायके कहलियनि तऽ कहलखिन आइ काल्हि लोकके अपन रिश्तेदारसँ एते महगाइमे तऽ जोड़ने नहि पार लगै छै, अहाँ जाइ छी पितियौत भायसँ आ पितियौत कक्का काकीसँ जोड़ै लए, तो नहि जाय देलखिन। दिवालीमे काली पूजा होइ छै, ताहिमे कहलियनि जाय दह दूओ दिन लए, तो नहि जाय देलखिन। छठिमे माय पानिमे ठाढ़ होइए, कहलियै जे चारिओ दिन लए जाय दथि, कहलखिन जे नहि जाय लए, नहि जाय देलथि। जहाँ तक कि पुसौट भेल रहए हमर भातिजके, ओते गोटा आयल रहै, तैयोमे नहि हमरा जाय देलथि। तिला संक्रान्तिमे कहलियनि, तिलो संक्रान्तिमे नहि जाय देलथि। एखन होली छै, माय ओना कऽ कलपि कऽ कहलक आ से हम नहि जइयै ने। देखियौ, अहाँके माँके बात खराप लागि जाइए। माँ कखनो खराप नहि सोचै छै। पाबनि तिहारपर अपन लक्ष्मी अपने घरमे रहए तऽ घरमे आओर बरक्कति होइ छै, लक्ष्मी अबै छै। आ कि अपन लक्ष्मी चलि जेतै सभटा लक्ष्मी नैहर दै लए? एहन जे लक्ष्मी घरेमे रहए पाबनि तिहारपर, अहाँ जे गप हौँकै छियै तऽ अहाँ तऽ सभ पाबनि तिहारमे एतऽ आबि कऽ बैसि रहै छियै, डेरा डण्टा खसा दै छियै नैहरमे, तऽ अहाँके घरमे लक्ष्मीके जरूरत नहि छै? कि अहाँ अपन घरके लक्ष्मी नहि छियै, राक्षसनी छियै? हम झूठेके भरममे छलहुँ हेँ कि जे दीदी बुझती दुख। दीदी तऽ खाली अपने पेट लए, अपने लए हरान रहै छथि। गे माई, हम सोचि कऽ एलहुँ कि जे धरिया धसान हमर ननैद ननदोसि धियापुता सब घर बढ़ि गेलै, आबि कऽ हमरा काज करऽ पड़त, जाइ छी नैहरेमे 10 दिन बैसि कऽ कए भाउज बना कऽ देत। आ एतऽ एतऽ तऽ ई अपने नंगरी कटेने छथि नैहर जाय लए।